अहाँके आशीर्वादसँ हमरा जिन्दगीमे कोनो दुख तकलीफ नहि है। माय बाबूके मरलाके बाद सुखी सम्पन्न हमरा परिवार भेटल। बाबू सन भैया, मतारि सन भौजी आओर भाय बहिन देला हमरा। मुदा भगवान अहाँसँ हम कोनो विनती नहि केलियै, लेकिन आइ हम अहाँसँ एकटा प्रार्थना करि रहल छी जे हमर मनोकामना अहाँ पूरा करबै, से हमरा पूर्ण रूपसँ विश्वास अछि। मुदा भगवान हम संजूसँ बहुत प्रेम करै छी, ई बात हम संजूके केना कहियै से हमरा आँट नहि भऽ रहल है भगवान। जँ ई बात हम संजूके कहबो करबै तऽ ई समाज स्वीकार करतै कि नहि करतै से हमरा बहुत डर भऽ रहल है। मुदा भगवान हम सुनै छियै कि जे गोटे अहाँके शरणमे अबै छै ओकर इच्छा अहाँ पूरा कऽ दै छियै। भगवान हमरो इच्छा पूरा कऽ दियौ। ए संजू, ई हमर कते जिदा है, कबे से हल्ला करते सुने नहीं, कते बाइक स्पीड करने है, ओतऽ रुकल के जाइ छी बजाबे। अरे अमर, एते हल्ला करछे त नहीं सुनै छियै। सुनलियै तभिए तऽ रुकलियै। अरे बा, आइ की बात छै, आइ बहुत खुशी लागि रहल छी। यो अमर, हम एहि बात ला छी खुश छियै से हमर रिजल्ट ने अहाँ नहीं देखलियै? हाँ संजू, रिजल्ट देखलियै हम। देखलियै? तऽ हमरा कहू ने केना है। हाँ कहब, लेकिन एकटा शर्त पर। शर्त? कोन शर्त ये? यो कहू न। हाँ कहेला तऽ हम कहबे करब, लेकिन हमर शर्त अहाँके मानही पड़त। यो अमर, ओ बात सब छोड़ू न, हमर रिजल्ट कहू न कत केना आयल से। अच्छा अहाँ सुनबे करबै? हाँ। अच्छा ठीक है, चलू साइड में बैस कऽ तब अहाँके हम कहै छी। नहीं यो हम नहीं देखै छी कते परेशान में छी से। अहाँके सब परेशानी हम दूर कऽ देब। चलू ने बैठ के बतियाइ छी। यो अमर, यो कहू ना कते हमरा तर पबै छी रिजल्ट दिया, कहू ने ये केना आयल से। हम कहेला तऽ कहबे करब। हाँ। लेकिन ओहिसँ पहिले अहाँ अपन आँखि बंद करू। आँखि नहि बंद करब, पीला कहू ने यो। अहाँ आँखि बंद करब तखने हम कहब, नहि तऽ ओना हम नहि कहब। अच्छा मुन्ने करू तऽ लू। हाँ मुन्ने रहू, चोरी कऽ के नहि देखब फेरू। हाँ नहीं देखो। हाँ भूर देखाइए। कहाँ देखाइयो? हाँ, रुकू देखा दू ने यो। हाँ आँखि खोलू तऽ आब। आँखि खोलो। हाँ खोलू तऽ। देखियौ। अरे हम पास हो गेल छियै उमर। हाँ अहाँ पास भऽ गेलियै। यौ, यहाँ। आ हमहूँ पास भऽ गेलियै। अहूँ पास भऽ गेलियै? दुनू गोटा फर्स्ट डिवीजन से पास भेलियै। आई फर्स्ट बेरी ने हम आई एते खुश छी हम यौ उमर। हमहूँ बहुत खुश छी। सच में? हाँ यौ, दुनू गोटा फर्स्ट डिवीजन से भेलियै। आब एकटा बात कहू, अहाँके पार्टी दै पड़त। पार्टी? पार्टी तऽ हम तऽ देबे करबे करब। हाँ। आ अहूँ के दिए पड़त पार्टी। संजू, पार्टी तऽ हम देबे करब, लेकिन हमरा एकटा बात कहके छल। एकटा बात कहके छलै? हाँ। तऽ कहू ने अहाँ। छोड़ि दियौ, एखन नहि कहब, बादमे कहब। बादमे केला कहब? केला छोड़बी? अभी हमरा कहू। छोड़ि दियौ, पार्टी खा के अबै छी दुनू गोटे तब। हम अभी पार्टी नहि खेबै, अभी अहाँके मुँह से नहि सुने चाहै छी हम। सुने चाहै छी? हाँ। संजू। हाँ। हम अहाँसँ। अहाँ से कथी? कहू ना। छोड़ि दियौ एखन। नहीं कहू ना, डर होइया। हाँ मन धक धक कर रहल। मन अहाँके धक धक नहीं करू, बिंदास अहाँ नहीं हमर कहू हमरा। आई बहुते खुशी बुझलियै। संजू, हम अहाँ से बहुत प्यार करै छी। प्यार करै छी? हाँ। की बजै छी अहाँ? हाँ संजू, हम सही कहै छी। अमर, अहाँ की बजै छी? हमरा अहाँके मिलन नहीं कहियो नहीं होई। कहाँ अहाँके भैया जमींदार हब, कहाँ हमर बाबू नहीं खेत में काम करे वाला। एतने नहीं हमर पानी नहीं अहाँ सुन पीबो नहीं करै छी। ओ सपना नहीं राखू हमर, हम अहाँ नहीं कहियो नहीं एक नहीं सकै छी। अमर अहाँ सुन लिअ, आसमान में धरती में कभी मिलन होई लेकिन हमहूँ अहाँ नहीं कहियो नहीं मिली। बस करू संजू, हम अहाँ पढ़ि लिख के एहन बात करै छी नहीं शोभा दऽ रहल है। कथी अहाँ जाति पाति ऊँच नीच और छुआछूत के बात कर रहल छी? ई सब तऽ समाज के लेल विकृति अछि, विकृति। हम अहाँ पढ़ि लिख के ई छुआछूत जाति पाति के बात करबै तऽ ई समाज सब की करतै? संजू, केकरा कहै छी बड़का जाति और केकरा कहै छी छोटका जाति? जब भगवान सबके एक नाश बना के धरती पर पठलकै तब हम अहाँ जति पाति छुटियबै छी। नहीं अमर, अहाँ की बजै छी ने से अहाँके अपनो नहीं समझमे नहीं अबैया। हमरा सब समझ में अबै छै संजू, अहाँ नहीं बात बुझि रहल छी, नहीं हमरा प्रेम के कदर कर रहल छी। संजू, जब इहे बात है तो लाओ अहाँ अपन हाथ एहिठाम राखू, अहाँ अपनो हाथ रखै छी। आब कहू संजू, कौन बड़का जाति के खून है और कौन छोटका जाति के खून है? कि अहाँ छोट जाइ छी तऽ अहाँके काला खून है आ हम बड़का जाति छी तऽ हमर लाल खून छै? आँय, आब बताउ, छुटियाउ अहाँ। संजू, हम अहाँ से बहुत प्यार करै छी संजू, हमरा बात के मानू अहाँ। नहीं अमर, ई सपना नहीं अहाँके कहियो नहीं पूरा होत, ई सपना हम नहीं देखी छी हम। संजू प्लीज, हम हाथ जोड़ के अहाँके कहै छी संजू, अहाँके सिवा हम दोसर केकरो पर नहीं तकै छी। अमर, ई समाज ने हमरा अहाँके नहीं नहीं स्वीकारत, ई समाज ने हमरा अहाँके नहीं कहियो नहीं एक नहीं होई देत। ओहिके दुआरे कहै छी अमर, अहाँ हमरा बिसरि जाउ, हमरा माफ अहाँ कऽ दू। संजू, अगर अहाँ हमरा से विवाह नहीं करब तऽ हम ओहि पोखरी में कूद के हम जान दऽ देबै। यौ अमर, नहीं, अहाँ छोड़ू हमर हाथ। केला अहाँ करै छी अमर? अहाँ की करै छी? जब अहाँके जीत यऽ ने तऽ अहाँके दिल ने हम नहीं तोड़ब। चलू चलू। कते जल्दी सुन गेलू, खा ल देते है तो लोग तो है। तो अमर भैया लगी है ये साथ में लड़की के है और लगी बियाह कर लेना है। लड़की जाके पहचान ले है, जाके जाइ छी घरे हम। हेलो, हाँ ना, सुन ना, वही टोला के कॉल पर नहीं, अरे वही टोला में छोप सब रहे छी यार। हाँ, ई उतरवारी टोल के जे हौ ना इंडा, हाँ हाँ हाँ, ए वही जगह रास्ता है ना जाए वाला से। पागल नहीं तर आ छोप के घर जाके जाके कौन जरूरी है? आई जाके जो ना रोड जाके यार, तू ले तोरा जरा बाद में बात करब हम। हाँ हाँ, वही टोला जाके नहीं जो, वो छोप सबके घर यही जाके जो। की है से? ए, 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 रख ए मुसबा है, उ गेलिए वही टोला जाके कहू त आ छोप के घर तक जाके कौन जरूरी? कल उतरबारी टोला में जो इंडा है ओहि के बगल में ओकर घर है, तब अभी गेलिए कह जे हम वही जाके जाइ छी। ट्रैक्टर में लगती कि ना छोप घर सबके पानी सब लगती कि ना ट्रैक्टर के चक्का में? आइए ओहि मुसबा के कोन को दिमाग न है, कौन जरूरी छली वही महा जाय के ओ टोला दने चक्का में लागि गेलै, आब के धोती ओकरा? चुपचाप फोन करके ओकरा कहि दियो पोखरी में ट्रैक्टर के धोती तब दरवाजा पाके लगती। हाँ उहे बात ओकरा कहि देल कि या तब तोरा जरे बात करबो। साफ दिमाग राम के चीज है बेवकूफ गधा के, ओकरा वही टोला में जाके कोन जरूरी छलै? उहे ना जब जाइत भाई मिल के ओकरा ई गांव से निकाला कर देले, साइड करवा देले तब ई केला गेलै या ई ड्राइवर ना सनै के जाय हेबे कभी काल। ए त सनै के जाय त हम ही छियै, बस सब सन के निकाल लेबै हम 2 मिनट में। वो हम छोट जात सब सन हमरा बड़ नफरत होइत रही हब। हमरा तो छोट जात कथी, हमरा तो भगवान पर गुस्सा आवे कि छोट जात बनल की कैला धरती पर कैला न पठाल के बना के केहन रहे। हो भैया, अमर भैया बियाह कर लेलको। हैं? कथी बदले रे? अमर भैया बियाह कर लेलको? पागल भ गेल छै कि दिमाग तोरा खुसै गेलो कि मोतियाबिंद के बीमारी भ गेलो? हमरा तो छोट जात कथी, हमरा तो भगवान पर गुस्सा आवे कि छोट जात बनल की कैला धरती पर कैला न पठाल के बना के केहन रहे। हो भैया, अमर भैया बियाह कर लेलको। हैं? कथी बदले रे? अमर भैया बियाह कर लेलको? पागल भ गेल छै कि दिमाग तोरा खुसै गेलो कि मोतियाबिंद के बीमारी भ गेलो? हो हम नहीं सन कछ नि मोतियाबिंद हबस हम अपना आँख से देख लिया कि अमर भैया माला पहनने आ छौली चुनली ओहने आबी छलो दुनू कोई हाथ जोड़ के। आई के माई तू अपना आँख से देख लिया? हाँ हो, हम खेली उखाड़ी छली तो। अरे तोरी के साला हमरा की करती नहीं करती, केहन बोला नहीं केहन जाती ही नहीं है हमरा घर के साला। ये स्थिर रहो ना, स्थिर रहे वाला बात ही नहीं है, हमरा खून खौले लागल अब। ये कलुआ के के धोखा भेल होते नहीं होती अमर ऊ नहीं भौजी हम अपना आँख से देख लिया। ये पढ़ल लिखल वाला लड़बा। चुप अहाँ, ई बार बार कह रहल अपना आँख से देखली त हमर भाई देखलो थे आँख से। अच्छा बियाह कहीं है तो घरे तो आती ना तभी हम विश्वास कर छी, ना एकरा बात तो हम नहीं विश्वास करब। हाँ अहूँ के बात सही है, बियाह केने रहती त घर ही आती ना, आबे दियो तकर बाद। भौजी आने पतियाई छी वो आ गेल, देखो अहाँ अपना आँख चियार चियार के। चल जा। हाँ। हमरा बहुते डर लगैया भैया भाभी से। अरे बा, हम अहाँ से बियाह शादी केने छी ने तऽ हमरा भैया भाभी संगे केला डर लगैया? हम छी ने, आउ ना अहाँ। आउ। गोर लगै छियै भैया। खबरदार खबरदार जे हमरा पैर छू के आशीर्वाद ले लेता, गोर लागे के आओ तो एकरा बाप से लागे जे हमर नौकर चले जीवन भर हमरा घर खेत के काम करत रहले या। रे तोरा लाज नहीं लगी जो एगो छोप के बेटी से बियाह करके तू हमरा घर में ले ले। ठीक हो भैया, तू जो ओना बजी छह, हम जात पात देख के बियाह नहीं के लिए, चाहे ऊंच नीच देख के बियाह नहीं के लिए, हम सब पढ़ल लिखल छी, एकरा से हम प्रेम करे छलिए ताहि दुआरे हम बियाह शादी के लिए एकरा से। रे तू एकरा से प्रेम करत रहले आ हम कथी दुश्मन छियौ? हमरा से प्रेम नहीं रहे करी जे हमर नाक कटा देले। आइ के बाद बुझिए कि हमर भैया मर गेल, हमरा नाम के नौकेश करा ले तू आ तोरा नाम के हम सब नौकेश करा ले। आयो भैया, तू ई शब्द की बाज रहल छा? आय जेहने तू छा हमरा लागी तेहने इहो हमरा लागी है। आ ई जात पात के बात करै छा, जब भगवान जन्म दै छै धरती पर ने तू जात पात नहीं छुटी अबै छै, हम तू जात पात छुटी अबै छौ, ओ फलाना जात तो चिलेना जात, लेकिन ई तू सरासर गलती कर रहल छ, कभियो ने एकरा हम छोड़ सकै छियै आ न तोरा छोड़ सकै छियै। एकटा बात और हमरा कहा था कि ई छोट जाति त एकर खून कारी है आ हम नमहर जाति छियै त हमर खून लाल है, हैं से हमरा साथे तू एते बर्ताव कयने छा? हैं कहि दै छियौ तू तू लोची करै छे रे, चुल्लू भर पानी में डूब के मर जो। ओ छोटी मुंह भरी बात एते तू गलती करे ऊपर से तू हमरा समझदारी के बात ज्ञान पेले छे हमरा दिमाग में। कोनो गलती नहीं कैलिया, एहि समाज के बदले वाला हम ही सब छियै, तोरा सन सन आदमी जाति पाति छूटत, लेकिन हमरा ए अमर बा, हम कह जो हमरा सामने से चल जो, तो ते घर में से कुरेर लेबौ आ खून करके हम जंगल पकड़ लेबौ। कह दे जे ओए एकरा समझा दू। ठीक है भैया, जब तोहर यह विचार हो तो हम घर में नहीं रहब। जाओ जाओ, हम घर से बाहर जाय छी। घर में कहीं को जगह ना तोरा लागी। चलू। ये अमर बुआ रुको, ये अहाँ सनकल छियै, दिमाग ना हबा, अहाँ अपना भाई के घर से निकाली छियै एगो लड़की खातिर। हे अमर बुआ, अखन ना भैया खिसियाल हब, ओहि दुआरे अहूँ समझदारी से काम लू। भले पितायल है भैया तो ओकरा कनी देर में अपने पीठ ठंडा भऽ जेतै। अहाँ दुनू के घर में जाओ। भौजी भैया हम समझा देबै, अहाँ दुनू के जाओ ना घर में अखन। चल जाओ घर में। ए करेजा के ठंडक मिल गेल तोरा? अहाँ तो चुपे रहू। चुप तो तू रहो, कल ओकरा घर में घुसलिए तो। ये अहाँ समझदारी से काम लू। जा केला कने छी? नहीं कानू, देखी देखियो कते लोर अहाँ गिरैया, नहीं कानू। देखियो ई भौजी वाला साड़ी आनि देलियै, लिए पहिर लिए। आ भैया है, भैया ओहने बजैत रहै छै, बड़ है तऽ बड़ भऽ के नहि बजतै, है जेठ भाई है तऽ ओकरा बात के कोनो दुख नहीं राखू मन में। आ भौजी अपने सपोर्ट में है, बुझै छियै, भैया साथे झगड़ा कऽ लेलकै हमरा लागे। लिए ई साड़ी पहिर, हम तऽ अभी गोर हाथ धोने अबै छी, ठीक है? नहीं कानू, मन कोई नहीं करू, हम छी ना अहाँ साथ में, अहाँ केला डराइ छी, ठीक है? सब मिरचाइ पिरा पिरा गेल, पानिओ जेना कऽ केओ धऽ दितै से नहि जानि। ओना कऽ के कहलियै जे एकरा पटा दिअ लागी, आ ओकरो कहली गामवाली के तऽ सुनी नहीं है, आ बोनि लिअ लागी सट दबर निकलि जाइ है, बोरा बिस्तर लऽ कऽ चलि आयल। दुनू मलिकाइन बोनि हमरा बड़ जरूरी है। आ काम कहली कोनो कऽ दिअ लागी तऽ एहि कान दने सुनलक आ ओहि कान दने निकलि गेल। कहली भौजी कथी करै छी? मिरचाइ कमाबै छी, कहू ना। कहली भौजी भैया पिताइले है, आइ हमरा बजेबो नहि कैलक। ये बुआ नहीं है पिताइल, आब ओ अचानक ई एते बड़का गलती कयने छी ने, ओहि दुआरे नहि बजिए। चिंता नहि करू, धीरे धीरे बजबे करतै। नहि से नहि, हमर कनिया है ने से बड्ड कनै छलैए, कहै छलै हमरा कारणसँ अहाँ दुनू भाइमे झगड़ा भऽ गेल, हर हर खटखट भऽ गेल घरमे, ताहि दुआरे हम पुछलियै भौजी अहाँसँ। हे एगो बात कहू हमर अहाँके? हँ भौजी। अहाँ अखन ने कुछ दिन भैयाके नहि टोकू, जानबे कर छी ओ कते गरमाय आदमी है। हम मानि गेल छी ने तऽ हमरे हिसाबसँ चलू, हम जे जे कहब अहाँके से सब दुनू प्राणी मिल कऽ करू। हाँ भौजी, आ है भैयो के मनाबे कने की? हम तो ओकरा मनेबे करै छियै। हाँ। लेकिन अहाँ आब कोनो छोटको से छोटको गलती नहीं करब। नहीं करबी भौजी, हम नहीं करबी गलती। कनिया कथी करी हेब? घरे में ओ साड़ी ताड़ी पहिरे छी। ए अच्छा ठीक है, हमरो वाला साड़ी दऽ देने छियै। हाँ, हम कहलियै कि भौजी के साड़ी से पहिर लू। हम भौजी तबे हम अबै छी उम्हर से बाहर से घूम के। होते होते जाओ। ठीक। जा असगरुआ छै। हाँ काकी कह ना। रे तोरा घर के बारे में तो हम कथी कथी सुनलियो बा। हमरा घर के बारे में कथी कथी सुन ले है गे बुढ़िया? जे बात कहे कोई के खोल के कह, हमरा घर में कथी भेलै से तू सुन लेली गे? रे कैला जान के अनजान बनै छै, ओते कैला छुपबै छै, भरि गाँव हल्ला भेल। गे ये कौन सार हमरा घर के बारे में भरि गाँव हल्ला कहने है? कौन सार के घर में हम कथी करे जाइ छी तऽ हमरा घर के देख काकी, जे बात से खोल के कह, कथी तू हमरा घर के बारे में सुन ले गे? रे ओते नहि फेकही, लोक के गाड़ी दै छी, भरि गाँव कहै छी जरि गेला तोरा घर में जोते नहीं हो। आ देख बुढ़िया, हमरा पीत नहीं लो, हम जन छी उल्टा खोपड़ी के आदमी छी, जे हो से खोल के कह, कथी सुन ले हमरा घर के बारे में? उल्टा खोपड़ी के रे भाई, सीधा खोपड़ी, तोर भाई बियाह क ले को जाइत जोरे। है बुढ़िया मुंह से मार के बोल, जे बोले से बोल ले, हमर भाई कहाँ दूर बियाह करे थी वो अछोप जोरे गे गे जात में हम अपना भाई के अय बिना तो बियाह न करबे, अछोप जोरे हमर भाई बियाह कर लेते, हमरा भाई के ओहन संस्कार नहीं दोसर के घर जगह, बुझले कि ना बुझले? जे सुन ले हा से सरासर गलती, हमरा घर के लोग वही थे वही आती उ रवि छै। रे बड़े बड़े घर के कहावत नहीं सुन ले छी, से आदमी ढुकले तो कहे छी ओकरा घर में सियार ढुकले, आ छोटका घर में से बिलाइयो ढुकती कति आदमी ढुकले। रे चुप, तोरे संसार बरैया नहीं तब तोरा तो मन करे मुंह में हम अति कोच देती। देख काकी देख, ओते झूठ फूस नहीं बोल, तोरा विश्वास नहीं हो जाए चल हमरा घर में जाके देखी का, आ कहीं जे नहीं निकलते तब आदमी जे नहीं निकलते तो कदी हारबी तो। अरे चुप, चल तो चले छियो। आ, छोड़ दे छोड़ दे, जो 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 हम जाइ छी कभी दूसरे काम में जो। करही बाने तो हमरा देखल के तो वने लदोइली न कठैलिया भैंसू से बतियेली चे तोरा घर में रे जो करही बा। दीदी चलि गेली बाहर, तब सब धंधा कऽ लै छी, बराबर पहुँच लै छी, हाली हाली खाना बना लै छी। भौजी अहाँ बर्तन मजै छै आ बड़की भौजी कहाँ से? दीदी दीदी खेत लग गेल है, तू डर हम बर्तन मज देली, एना थाकल जे अयती तो कथी कथी करते। बड़की भौजी अयती तऽ बर्तन अपन मजे लेती ने, अहाँ नहीं के छी अभी अभिये से काम करऽ लगली तऽ 2 दिन के बाद तऽ बहरो निकालि देत भौजी। कलुआ अहाँ नहीं बुझै छी जेठका भैया कते पिताई हमरा दुनू गोरा पर। भौजी भैया ओहने सब दिन से पिता है आ धीरे धीरे भैयो शांत भऽ जेतै, देखली भौजी शांत भऽ गेलै आ उहे भौजी समझा दै है ओकरा। एना करू ने कोनो काम हब तऽ हम कऽ देती। अहाँ की बजै छी बौआ, जे काम पड़ल रहतै ने सब काम हम कऽ लेबै, अभियो जे देखती भैया ने अहाँ पर पिताए लागत, बुझली कथी कथी। अभिये से ने छोटका देर से काम करोगे, ओहन गलती नहीं करे चाहे छी। अच्छा ठीक है, जाओ बौआ अहाँ घूमे जाओ, एना फिर से जे भैया देख लेती ने अहाँ पर पिताए लागत। तू तऽ भूखो लागल, जल्दी खाना बनाएब, हम जाइ छी ताले अच्छा, घूमे। बर्तन उर्तन मजि लै छी, खाना 2 मिनट में बना देब। लू हम जाइ छी। ए उ छनरपुर वाली छी, उ छनरपुर वाली, आ कनी गरम लागल एक लोटा पानी लगी आब तो ठंडा। भैया बोजे हैं दीदी घर होइबो नहीं करी, भैया के प्यास ही लागल, पानी दो पानी दो। उछनरपुर वाली छियै? उछनरपुर वाली, आ कनी गरम लागल, एक लोटा पानी लगी आब तऽ ठंडा। भैया बोजे हैं, दीदी घर होइबो नहीं करी, आ भैया के प्यास ही लागल, पानी दो दो। दुतोरी के कतऽ छी, नींद पड़ि गेल छी, दियौ ने, प्यास लागल है। भरि गांव के लोग हमरा दिमाग खराब कयने है ऊपरी से। लेकिन भैया पानी। है अछो, तोरा हाथ से पानी पियब हम? तोर हिम्मत के वाला जे हमरा सामने में पानी लगाएबा, बेवकूफ! ओए, काट देब, काट देबो तोरा हम। भैया, हम कोनो पानी में जहर मिला देने छी से ना पिता के बोजी छी। है, तू जहर के बात करी जा, जहर पिनाई मंजूर करबै, लेकिन तोरा हाथ से अमृतो पिनाई मंजूर नहीं करबै हम। हमरा सामने से दूर बजा कह दे छी। हो ओए, कथी के कौन जादू टोना मार देलो छोप? कौन जादू टोना मार देलो? कौन तोर बाप मतारी जादू टोना मार देलो जे हमरा भाई के फंसा के तू बियाह कर लेला? ओए, अब यो पोखरी में जाके डूब के मर जा। पूरा गांव घूम घूम के लोग जे हमरा घिनाबिए कि असगरुआ के भाई बियाह करल के छोप से, छोप से। लाज भी नहीं लगे छो? मरे नहीं आबै छो? आन दियो पॉइजन, पी के खाइबा, मरबा। भैया, अहाँ जे एहन जे बात बजै छी, अहाँ सुन बड़ जाइत छी तऽ अहाँ सुन कपड़ा पहिनै छी, हम छोट जाइत छी तऽ हम सुन कपड़ा नहि पहिनै छी, कथी कपड़ाके रंग चेंज भऽ जाइ से अहाँ एहन बात बजै छी। भैया, अहाँ सुन खाना खाइ छी तऽ हम सुन कथी जहर खाइ छियै से अहाँ एहन बात बजै छी। छोट छोट जाइत हमरा कहै छी अहाँ सब, कथी छोट जाइत इंसान नहीं होइ है, कोनो जानवर होइ है से अहाँ एना बजै छी। भैया, अहाँके देहमे खून हब, हमरा देहमे खून नहीं है, हमरा देहमे कथी पानी है से अहाँ छुआ जाइ छी। अहाँ जे एहन जे बात जे बजै छियै तऽ अहाँके देहमे तऽ रौदा लगे, आ हम सुनो छोप छियै तऽ हमरा सुनके रौदा नहीं लगे। आ जब एहन जे बात जे बजै छी अहाँ भैया, अहाँ सुनके जे हवा लगे, आ हम सुनो छोप छी तऽ हमरा सुनके हवा नहीं लगे। आ जब अहाँ जे छोप जे छोप जे कहै छी भैया, अहाँ एहन बोली जे बजै छी, हमरा छोट जाइत होके हमरा जहाँ है पीछे। जब सबरीके घरमे श्री राम भगवान जे खेलकै तऽ कथी ओ झूठा नहि भेलै? तभी नहि भगवान छुएलै। भैया, ओही के कहै छी हम, हमरा ई सवाल के ना अहाँ जवाब दियौ। चुप! हम भगवान श्री राम के बारे में बात नहीं कर जो, हम अपन बारे में बात कर जो। हमरो ई गांव में मान सम्मान है। तू अछोप छा त छा, ओई घर से लाज लगे जो तो चुपचाप हम चल जा, मर जा, कट जा, जल जा, लेकिन हमरा भाई के जीवन से, ओई घर के जिंदगी से, ओई गांव से दूर भ जा, दूर भ जा। केना दूर भऽ जेबै भैया? हम बियाह करके हमरा यहाँ नहीं नहीं एंगे मतलब आगे हम छोड़ जाए छी तऽ हम इंसान नहीं छी। नहीं जा, हमरा नजर में इंसान नहीं जा तू। अछोप जा, अछोप रे। तोरा हाथ के पानी खाती यदि तोरा सबके छाव में जाम पड़ जाय छी ना तो हमरा जे बुझाय कि हमर देश हट गेल। तोरा संसना छोप से बात करे छी तो हमरा जे बुझाय कि हम छुआ गेली। थू। जा, अरे बा, कथी भेल? कैला कनै छी अहाँ? ये पप्पा, ये बा, देख त, ये कथी भेल? कैला कनै छी? कहबै तब ने बुझबै हम। बाजू न, बाजू न। अहाँके कहै छलियै ने, हमरा जरे नहीं करू बियाह, ई समाज सब हमरा नहीं जिए देते, हम बात नहीं मानली। के कथी कहलक अहाँके से कहू त? भैया, हमरा चुप कह चले, हम दीदी नहीं चली घर ने तो पानी मंगल के भैया। हाँ हाँ तो पानी दिले तो पानी फेंक दिल के हमरा कथी कह चले से जोर खा लेबे से मंजूर, आ तोरा हाथ से पानी नहीं पीबो, तो चुप छे। चुप चुप, निकाल निकाल निकाल, चुप। भैया बुझी तमसा है, ओनाहिते उ बजली। भौजी अबै छै ने तऽ भौजीके हम ई बात कहै छी नहि कानू हे अहाँ कहने छी तऽ हमरो काना ये बुझली नहि कानू की करबै भैया एहने दू चारि दिन भेल है ने तऽ ओ भैयाके पीत नहि शान्त भेल है बुझली कि नहि ओहि दुआरे जब घर के आदमी जे बजी ने तो बाहरों के आदमी बजते ऐसे बढ़िया मर जैती बाप रे केहन बात बजै छै अहाँ मरि जेती हम अहाँके छोड़ि देलियै आँय भैया ओहन बात बजलियै तऽ ओहिके लागे अहाँ मरि जेबै आँय नहि एहन काम नहि करब एहन कदम नहि उठायब कहियो बुझलियै एकटा बात कहू तऽ अहाँ हम छोट छियै आ छोट जाइत छियै तऽ हमरा जियैके अधिकार नहीं है जो भगवान भेदभाव करबे नहीं करी है तऽ धरती पर आके इंसान सुन केला भेदभाव करी साथ छोट जाइत छी ई छी ऊ छी सब ताना मारी ए, सुनू नहि कानू बुझली एनाहिते लोक कहैवला कहबे करै छै आ सुनैवला सुनबे करतै बुझलियै कोइ किछु बजै छै तऽ अहाँ एहि कान दने सुनू आ एहि कान दने निकालि दू बुझलियै हम देखै छी भौजीके बुझलियै आ भौजीके कहबै तऽ भैयाके समझा देतै नहि भैयाके बातके मनमे अथी नहि राखू अहाँ हे बैसू आ हम देखै छी भौजी कतऽ गेलै से नहि कानू देखे चुप नहि कानू बैसू हे भगवान कते एहि धरती पर पाप होइ छै से पानी नहि दै छौ एक झड़ गिरा दो से पाप कटिस भऽ जेतै केहन तू निर्दय छा हाली हाली चाउर बिछ ले आँय आँय ले दवाई आनि देलियो हाँ तऽ लै ले हाँ तऽ कथी कहले अही लागी लग में बियाह कऽ देलियै बेटा तऽ आगल पागल हमरे कपार में साटि देले ओहन बेटा के आइ गे तऽ बेटा पागल है तऽ बेटी नहीं माय के भार उठाता है आँय बेटियो ओहने पागल भऽ जाता है ओही लागी तऽ चलि अबै छी तोरा लग हाँ तऽ गे बेटी एगो बात सुनली हाँ कह न जे असगरुआ के भाई न हो हाँ से कोन जाति के कोन जाति के छौड़ी से बियाह कऽ के चलि अलियै केना कऽ लेलकै जाइत देखी से तऽ बियाह कते अनर्थ करै छै तारा गाँव के रीत रिवाज नहि बिगड़ै छै बड बिगड़ै हे भगवान हमरा तऽ मन करी गाँव छोड़ के हम चलि जैती दोसर गाँव संन्यास लऽ लेती ले चल खाना बनबै छी ले ताले खाना बनो आ हम मंदिर से अबै छियै भगवान के दर्शन कऽ कऽ तब खा कऽ जायब हाँ जो पेड़ा चढ़ै है ठीक छै ठीक आ छै। लेने आइए हाँ हाँ हेतै हेतै जो जल्दी आइए काकी ए कलावती काकी हाँ ए बाहर निकल ना बुढ़िया हाँ कथी खाइ छा आ कहलू कि अखाड़ी पूजा के चंदा दही ना ए भऽ गेलै पूजा के सुरसा ये सब ये सब कुछ भऽ गेल है पैसे कलेक्शन होइ छै रे बौआ तऽ अभी तऽ हाथ खाली हब उठि गेली ढौआ तोरा घर ही दऽ अबो ये बुढ़िया एना ना होतौ दू तीन दिन मात्रे बाकी है जे है से एला पहले हम हमरा सबके जाए पड़ती और असगरवा घर जाए के है असगरुआ घर है हाँ के बुढ़िया तऽ जो असगरुए घरे लिए कैला एना बहै छै तू बुढ़िया कैला नहि बाजू रे आ छोप से बियाह कले पैसा छुआ जतौ ए बुढ़िया केना बहै छै तू अभी छोप छोप करते छै ये छुआ छूत अभी के मानी छै रे चुप भल जलेम के ठाड़ा भेल आ खुरपी लऽ कऽ कमाइ गेली सेहे जानै छै आइ के छोरा तू कथी जानबी रे जे परम्परा है से छोड़ देते लोक रीति रिवाज ये काकी हमरा सबके मालूम है जे अछोप से बियाह कर लेले है ये तो ई पूजा पर्सन के अगर थोड़ी होइ छै ई पूरा तऽ समाज गांव के है ना ये तऽ चंदा सबसे लेबै सबके सब प्रसादी बटबै हाँ तऽ जो अभी न हब हम अभिये तोरा हम ओकरा से लऽ के ओकरा के पाइ बाकी हब हमर ओकरा से लऽ के तोरा हम दऽ तऽ हम साँझ में हम सब अबै छी फेर हाँ तऽ अइहे जो ले चल चल कते केस झड़ी है कोन शैम्पू लगाओ कोन शैम्पू नहीं थाह नहीं लगी है जे जे लोग कहलकै ई लगाबी है तऽ नहीं झड़ी ऊ लगबी तऽ नहीं झड़ी है तो यो झड़ी है कनिया ए कनिया आ नहीं सुनै छो कौन दीदी तोरा बैस तो कथी होइ छो काम करै छलियै कहली आ घर में जे हठ बदम घुसियाल रहे छा कनी चौड़ियो चाचर में जाके घास भूसा लेबा त नहीं होतै चौरी चाचर में दीदी हम केना जेबै चौरी में केना जबै लोक गोर से चली कि हाथ से चलिए केना जबै जा चुपचाप दीदी ये अपन खेतो नहि छी देखने केना जेबै हम जा न चौरी चाचर में केकरो कहबो हो असगरुआ के खेत कतऽ है तऽ देखा देतो घास भूसा काटि लिअ हम कनी बाजार जाइ छियै अच्छा हेतै दीदी। जेना छोट घर से आयल है तेना तऽ काम करऽ लागी भूत भेल रहिते आ एकरा एकरा तऽ बुझाइ जेना महाराजा के बेटी रहे कि कथी के बेटी रहे, सुकुमार से घर में रहल बैठल। सीताराम सीताराम सीताराम। हट, तू देख के नहीं चले छ। हट। हिनका कथी भेलै काकी, केला एना हमरा डाँटि के भगबै छी? सीताराम सीताराम सीताराम। हट, तू देख के नहीं चले छ। हट। हिनका कथी भेलै काकी, केला एना हमरा डाँटि के भगबै छी? तब कहै छै कि अछोप जात के अछोपे बुद्धि होइ छै। बोतल हवा दै छौ ने छुआ गेला। काकी अहाँ जे एना जे बजै छी आ कुछ बेर बोतल के पानी जे छुआ गेलै तऽ कहाँ पानी के रंग बदलि गेल? तऽ ओहने हब ने। हे, ओहने रहे या चाहे नहीं रहे, अलग भऽ के चलै छै ने लोक। रंग बदले का नहीं बदले से तोरा कोन काम ह? तोहर रंग कैला ने बदले छौ? काकी एना नहीं बाजू, धोखा से नहीं अहाँके देह में नहीं भिड़ा गेल। हम जे जैनती नहीं सहाय के छुआछूत मानै छी नहीं तऽ हम कात भऽ के चलि जैती। ला, हमरा आब नहाय पड़त घरे जायब तऽ। घरों के आदमी ताना मारे आ बाहरों के आदमी सुन ताना मारे लाग, बुझाइ नहीं बेसी दिन हम गाँव में नहीं टिकब। पहिले तऽ दीदी हमरा एना नहीं करै छल, आब दीदी नहीं भैये जी का बोनी। ओ भगवान, हम कोन एहन गलती करने छी से हमरा तू एतेटा के सजा दै छा? सब दुख तू हमरे दै छा। तऽ घरों के आदमी नहीं सब गोरा हेपी। कथी करू नहीं करू किछु नहीं समझ में नहीं अबैया। दीदी तऽ घास ला तऽ पठा देलकै आ दू गोरा से पूछबो करलियै से कोन खेत है, देखाओ नहीं दे। अब के करियारी ही नहीं है, केओ नहीं। घास काटि लै छी आ चलि जाइ छी, केओ देखतै तऽ गारि पड़तै। रे सार बोंगा गीत को ना। सार गीत नहीं गाओ अभी हमरा। निमन से को ना। चलो सार कहाँ के निमन से गो ना। ओने अभी गावत और के ना जोर से गाओ। गो ना, और जोर से। हैं? की हिरी रे बोंगा? हाँ। केने के हमरा आरी पर घास कटी है। रे सार तो कोनो मौगी बुझाई देखी ता। ए मौगी बुझाई छै? हाँ। रे सार कहाँ के मौगी बुझाई छी कि मौगी है? चल सार, है। चल हमरा जोरे। चल ता। घास काट चलू आहा। केना है के? अहाँ सब के छी? अहाँ सबके नहीं चिन्है छियै। अहाँ हमरा नहीं चिन्है छी, लेकिन हम अहाँके चिन्है छी। अहाँ असगरवा के भावो छी ना जे अछोप। आइए बौआ, अहाँ जे कहै छियै छोप छी तऽ भगवान हमरा सुनके हाथ नहीं देने है, मुँह नहीं देने है बाजे के, तऽ हम कोन अंग्रेज से अहाँके छोप लगै छी? से तऽ हम बात बुझली, अहाँके पास गोर हवे, नाक हवे, मुँह हवे, बोली हवे, सब कुछ हवे, लेकिन अहाँ तऽ छोप के कोख से पैदा भेल छी ना, तऽ अहाँ चोपे भेली ना। एकटा बात अहाँ कहू तऽ, अहाँ जे बैठ के हमरा आरी पर घास काटि रहल छी, देखू तऽ अहाँ से तऽ हमर पूरा मूँग छुआ गेलै, आब ई के खतै से कहू तऽ? आब तऽ ई सब काटि के हमरा माले जाले खाय पड़तै ना, से अहाँ केना छू देली से कहू? आइए बौआ, अहाँ जे कहै छियै हमर मूँग जे छुआ गेलै तऽ गाय माल खात नहि तऽ ओहो छुआ जायत नहि, ओकरा फेंक देबै कि भसा देबै कि बेच देबै? रे सार कथी छुआ छुटी में लागल छै? लाइन की रखा ना, लाइन की रख। ए अहाँके बात से नहि हमरा बहुते दिख लागल। बुझली हम छोट छियै, छोट जाइत छियै, कथी हम इंसान नहि छियै? आँय से अहाँ कहै छियै कथी हमरा कते बुझै छियै अहाँ? ओहन ओहन है लड़की। कहाँ कहलेगा कन्या? नहीं कुछ कहलेगा हम तो। अहाँके नहि गोर लागि के कहै छी, हम छोट जाइत छी नहि तऽ हमरो जियैके अधिकार ही नहि। हमरा अहाँ सुने अकेला हेपी छी। अहाँ सबके नहि किछो नहि छी बिगाड़ने। अहाँ सब एना केला बजै छी, एना केला करै छी? अहाँ कथी सोचि लेली से हम खराब छियै? से कोनो कोनो बात निकला सुन के ओझरालू। केहन केहन आदमी है गाँव घरमे, केहन केहन बात हमरा कहैया। कथी करू नहीं करू किछो नहीं समझ में नहीं। अमर, ए अमर छे। हां भैया। एमरा ते किनका? आबै छियो। कथी कहला? सुन, हम चौक पर गेल छली पान खाए के लागी, बुझली? तऽ ताले में मामा फोन कलकै या, ओ इंटरव्यू के लागी जे तू रही फॉर्म भरने, से नौकरी के लागी छलू फोन केने। आई हो, ई बात जे कहै छो तऽ हमरा मोबाइल में मैसेजो न आयल अभी तक। आ तेरी के रे, तोरा मोबाइल में मैसेज ना आलू? मामा हमरा जानकारी देलकै या कि जैसे अमर के पठा दो, नहीं तो उ नौकरी दोसर कोई के भऽ जेतै। आब विचार तू कर, की करबे? ना भैया, ई बात नहीं होते, नौकरी वाला बात है, नौकरी जे छोड़ देबै तऽ केना के जिंदगी चलते अपन सबके? वही दुआरे तऽ कहै छी कि ना तू टाइम पर जेबी तो नौकरी दोसर कोई के भऽ जेतौ। अब तू कह कि घर में बैठबे कि नौकरी करबे? ना भैया, घर में बैठला से दाना पानी चलते कि नौकरी करब तब? आइए निकले पड़तौ। आइए? आइए। ओ 2-3 दिन के बाद जब तऽ नहीं होते। मामा कथी कहल कह? मामा कहल कि काल्हि खनी तोरा वही जाय पड़तौ, पूछे पड़तौ ऑफिस में, ना तो नौकरी दोसर के भऽ जेतै। विचार कर, की करबे? आइ जेबे कि 2-3 दिन के बाद जेबे? ना, 2-3 दिन के बाद नहीं जेबे। जब जाहे वाला बात है तो हम आइए केला नहीं निकल जाए। नौकरी के लागे की की बेलना बेलनी हमरे से तोरा मालूमे हौ। हाँ भैया, हाँ भैया। सारा चीज तोरा हाथ में हो भाई, तू जे करबे से कर। केनके दे रुका, हम अबै छी केनके। अबै छी कथी? तैयारी हो, फटाफट निकल। होते होते हम तैयारी भ हाँ, होते होते तो जा। तब देखिए बस गरुआ के कमा तेरी के मामा केना फोन कऽ देलकै, अपन झट्टे फोन कऽ देलकै। खतरा लेता भले छी, नहीं साँझ के बसो छूट जाते 4-5 बजे। कतऽ जाइ छी? केला कपड़ा सीती छियै? जा, अहाँ कॉल पर छलियै तऽ हम नहि कह सकलियै। ई मामा फोन केने छलियै भैया के कि जे नौकरी के लागी फॉर्म भरने रहियै, उहे नौकरी वाला फोन केने छलियै कि तऽ मामा भैया के कहलकै, भैया हमरा कहलकै, ओहि के लागी जाय के लागी तैयारी होइ छै। अहाँ जेबै? जाउ ना। अरे भाई, नौकरी के सवाल है, केकरो भेटे नहीं है, हमरा भेटल है तऽ अहाँ कहै छी नहीं जाय लागी। ये नहीं जाउ ना, हमर बात बुझू ना। जा, अहाँ एहन बात केला बजै छियै? अहाँके और खुशी होइके चाही कि अहाँके घरवाला के नौकरी भेटल है, और अहाँ हमरा कहै छी नहीं जाउ ना। खुशी तो हमरा तो हेबे करी। हाँ। ना हमर मन ने धक धक करी। जा, कैला? एकटा बात अहाँके कहै छी, अहाँ जाइ छी ने तऽ हमरा 2 दिन के लागे ने नैहरा हमरा छोड़ि दू, हम ओतहि रहि जेबै। अहाँके बता नैहरा जाइके में कोन बात है? हम कोनो नौकरी हमरा थोड़ी नहीं भऽ गेलै। हम जाइ छी बाबू हमर, देखियौ हम जाइ छी ओहिठाम इंटरव्यू देबै, इंटरव्यू दऽ कऽ 2-4 दिन के बाद हम फेर चलि अबै। अहाँ बात बुझू ना, हम जेबी, हम अइयो नहीं रहब हम। ओना नहीं करू, देखियौ भौजी है, भैया है, आनंद है, सब गोटे है, जकरा कलुआ कलुआ हारै छै हल्ला करैत रहै छियै। कोनो एहन काम होतै ने तऽ कलुओ के कहबै ने तऽ ओ लाबि देत, पैसा देबै ओ लाबि देत। कैला भैया के भाभी कोनो बाते जे बजतै तऽ सुनि लेब आ चुपचाप रहब। जब अहाँके जिद हबे ने तऽ जाउ। यो में जिद के कोन बात है कहू तऽ अहाँ? देखियौ एम्हर आउ, एम्हर आउ। नौकरी नहीं करबै तऽ 2 रुपया कतऽ से आयत? आई भैया भौजी जेना चरचर चरचर बजैत रहै छै, हमरा लग पैसा एतै नौकरी करबै तऽ, आ भैयो के देबै पैसा तऽ भैयो के मुँह बंद रहतै, भौजियो खुश रहतै। हैं बुझलियै कि नहि? अखन हम नहि कमाइ धमाइ छियै ताहिसँ लऽ कऽ आरो अहाँके ताना मारैया, बुझली? अहाँ कमेबी तैयो आ नहि कमेबी तैयो, तैयो भैया सब ने हमरा हेपेबे करतै, छोटि जाइ समझ के। देखियौ ओना मन के कोही नहीं करू, बुझलियै कि नहि? हमर भैया जे है ना से पुराना सोच के आदमी है, छुआ छूत ऊंच नीच ई सब बड रहै छै कर, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ चिंता नहीं करू, हम गेली आ इंटरव्यू देबै आ 2 दिन के बाद हम चट दबर चलि अबै। बस 2 दिन के बाद है, 2 दिन अहाँ केहनो दुख सुख काटू की। अच्छा ठीक छै? नहीं देखी फेर कोन नहीं कैला छियै, देखियौ नहीं कहने छै, खुशी खुशी लोग जाइ छै ने। हमर धऽ लै छी कपड़ा से बसो छूटि जेतै, लास्टे बस है। तेहन टाइम में मामा फोनो कलकै या ने से की कहू, कपड़ा लत्ता पहिर लै छी। आ हे आ कोनो चीज रहतै तऽ हम कहबे करली कि कालू के कहि देबै। आ भैया जे कुछो बजतै ओम्हर ओम्हर ने तऽ नहि केकरो कुछो कहबै आ नहि मतलब जवाब देबै। आ भौजी के होइत तऽ भौजी से हम बतिया लेब की कखनो। ठीक, हम निकलै छी अभी तऽ, लिए नीके से रहब, बुझलियै? नहि मन कोई करू। कही 2 दिन में चलि अयबै, ई 2 दिन कथी, हमरा तऽ लोग 2 साल कथी होते नहीं होती किछु नहीं समझ में नहीं अबैया। ई जे रहै छलै ने तऽ हमरा हर दुख सुखमे ने साथ दै छलै। आब कई दिन पर अयती नहि अयती, हमरा तऽ किछो नहि समझमे अबैए। हरदम भैयो हेपित रही। आब दीदियोके देखी 2-4 दिन से नहि केना जुन बजैत रही, मुँह मोटाहे बजैत रही। आब दीदियोके नहि भैया बुझाइ सिखा दे, जे होती नहि सब फुरा लेबै। आब कथी करू? भैया अचानक कतऽ जाइ छा? रे उ नौकरी के फॉर्म भरने छलियै ने, तऽ उहे काम में मामा के फोन केने छल, तऽ मामा भैया के चली फोन केने। आयो अचानक चलि एलो तोहर काम के। आयो मामा के फोन कलल कि से तोरा फोन कलऽ के चाही ने? रे रे मामा के फोन करे चाहे हमरा फोन करे, आखिर में तो नौकरी के सवाल है ना। अब हमहू कमौआ भऽ जेबै 2 रुपया तऽ घर में सहूलियत होती ने रे। भैया तू छोड़ कनी जा भौजी के, हमरा बहुते शंका लगी हो। ओहने तोरा शंका लगै छौ, बसो छूटे के टाइम भऽ गेलै, लास्ट बस है। हम भैया तोरा 20 बाजे समझाबी छौ। आइयो फोन करऽ के चाही तोरा तऽ फोन मामा के केला केलकी ह? अरे केकरो कल के एके गो बात तो सुन, हम कथी कहै छी तोरा, तू भौजी के ख्याल रखिए बुझले। हम भौजियो के समझा देली हो कि हम 2 दिन में इंटरव्यू दऽ के चलि आयब, बुझले के? ओ भैया तऽ हम तऽ भौजी के ख्याल रखबे करबै। भैया तू नहीं जा, हमरा बुझायो भौजी बड़ टेंशन में लई है। रे छौड़ा ओते बेसी भाषण नहीं कर बुझले, ओकरा हम समझा देलियै। भगवान आइ काल्हि भेट जाइ छै आ नौकरी नहीं भेटै छै, बुझले कि नहीं? जे कहतू भौजी आनि दे, आनि दे, आनि देवला ने वह उ सामान आनि दिए, बुझले कि नहीं? उ तऽ हम आइने देबी हो भैया। हाँ तो जो घर हमरा जाय दे। ला जइया बढ़िया लेखा। आय कमर गेला नहीं सुनै छ? हाँ दीदी। तोरा कोनो बीमारी तिमारी होइ छौ जे दिन रात कुहरैत रहै छ? की हल्ला कऽ दिलो तोरा, बुझा जो पहाड़ गिर गेलो तोरा माथा पर। दीदी एना केला बजै छी, कथी भेल? एना कहाँ हमरा कहियो से बजै छलियै? नहीं कहियो बजै छली ना, जे ओहू में कारण छलै, बुझले कि ने? तू भरि दिन घर में रहै छ पलंगरी पर बैठल, आ काम धंधा जे एते पड़ल है से तोहर बाप आके करतौ? आय हम कऽ लेबै दीदी। कर लेबै? आ छोप घर से उठ के सीधे महल में चले लगे तो बुझी छै ओहि महल के रानी हम ही भऽ गेलियै। दीदी एना केला हम बजै छी, अहाँके हम कथी छी? आ देखो मुहे मुहे में मुंह हम नोच लेब से हम कहि देलियौ। आ छोप छै तऽ अपन कायदा में बोल, बेसी नमहर बने के कोशिश नहीं कर। दीदी अभी हमर कोन गलती से न हमरा डांट के अहाँ बजै छी? करे देर कहलखिन से हमरा जोरे बियाह करेला, हम तऽ छोट जाइ छी ने। हम तऽ अहाँके देर के तऽ नहीं कहली से हमरा से बियाह करू, हमरा जोरे प्यार छलै ओकरा भऽ गेल तऽ बियाह करलखिन। अहाँके देर के जाइते मात्र हमरा दुख दिया लगली। एहन तऽ सौतीन तोहर जबान चलै हौ, हमर देर जाइते कहाँ दिन तोरा हम दुख दिलौ, एखन दुख देखले न का? दीदी ये तोरा एते हिम्मत भेलौ जे हमरा घर के पुतहु बना के से कहता? दीदी गोर लगे छै, माथा तिराए। माथा तिराए? तू कथी हमरा देर के पढ़ैली, कोन डाइन जोगिन से करबैली जे तोरा पढ़ गेल हमर देर से का? दीदी हम कहाँ किछो छी करने, कहाँ गलती छी कोनो करने, केला हमरा एना दशा करै छी अहाँ सब? कोना नहि दशा करियो, तोहर गलती ई है हो जे छोप भ के हमरा घर में बियाह के कैले गे। तोहर एक चुटकी सिंदूर में कते मजाल हो जे तू हमरा देर के हमरा सबसे दूर कर देबे आ अपना तरफ कर लेबे, ई सोच के आयल छै घर में? कहाँ सबसे दूर छी करने, दूर तऽ हमरा से करै छी अहाँ सब। एगो बात सुन ले, एहि घर में बियाह के के आयल छै तऽ महारानी बने के सपना नहीं देखिए, नौकरानी छै तऽ नौकरानी बन के रहिए। जते घर के काम धंधा सब कर आ हम आबै छियै, आ नहीं रहतौ भेल तब तोरा की दशा करबो तू तखने बुझे से बुझ राख। कथी करू नहीं करू किछु नहीं समझमे नहीं अबैया। कहै छलियै एकरा नहीं जाओ तैयो हमर बात नहीं मानी। सब धंधा तऽ हम घर के तऽ कहिए दै छी ने, जे छूटल फूटल एनी से कऽ लै छी ना, एती तऽ फिर से हमरा मार दी से। पायल जान का बतियाई है हम। ए बड खुश बुझाइ छै, गीत गाबिते जाइ छै अछोप हाथ के खा खा के। गै काकी तोरा हमरा से कोनो दुश्मनी हौ? जब भी तभी तू हमरा अछोप के लके अछोप के लके जे कहैत रहै छै, तोरा बढ़िया बात बुझाइ छै ई से कहता? रे बौआ हम तोरा नहीं कुछो कहै छौ, कहाँ जाइए बूढ़ छी ने। ए त बूढ़ छी त तू हमरा माथे पर नचबे, जे मन होइ छै से बोल दे छै, पीत लहरा दे छै, कहाँ जाइ छौ? सब बात तू जानै छी हमरा घर के, त मे कहे वाला कहावे वाला कोन बात ठीक है? रे त कोन एहन खराब बात कहली छौ तोरा भरि देह लागि गेलौ आ कुछो न कुछो त खाइते ओकरा हाथ के। गए काकी गलत बात, ओकरा छाया में हम चले छी, तू खाए के बात करी छे। गई काकी गई, हमरा से तोरा कोनो काम हौ से कह, हम कह देबू, लेकिन एना तू हमरा टॉर्चर नहीं दे हौ कोनो काम। रे तोरा से हमरा कोन काम रह, जो दूबा त कह दे छे कैला टोक दे छे, आग लगा दे छे देह में। बूढ़े के बूढ़ के झर है इहे एगो, और ओइ गांव में बूढ़ नहीं है, अछोप के हाथ के खाइ छे, अछोप के हाथ के खाइ छी। नाच करत करत जो ना खाइ छे त कहबो नहीं, कहबो कहबो। ये झूठ तो काने है बा अच्छो भाई बुद्धि का दिया बुद्धि तर का चल गया। अरे कते भेलिया माथा उघारने है अच्छो ए ए ए ए करैया भैया एना अकेला बजै छी, घर अंगना बाहरी छलियै ने तऽ मूड़ी पर से साड़ी खसि पड़ल। जब भैया जी यहाँ जे एली तऽ कहाँ खोखी फकार कऽ के एलियै तब ने हम जनितियै। हाय हाय अच्छो तोरा चक्कर में हम खोखी खकार कर गया, हम अपनो घर में खोए खो गया, हम कदी सिक्योरिटी गार्ड छी गए। आय तोरा हे और ते जूता से पिटिया में जोरे लगे छे अच्छो अपने इधर मरबो न करियो, जाना मारने खाली है। हे मुझके दवाई आन दियो, मुझके दवाई आन दियो। आय बा लखी गला मोर तो जाओ हम आवे दे कुछ मत दे से केना खोजी भैया केना मूड़ी पर से जे साड़ी जे खसि पड़ली ने तेल हमरा खनतान पर चलि गेल, छूट जाय छै सब कहि देलकै भैया। सुन हमरा छूट जाय समझ के कते सब हेती, कथी करू नहि करू। कहै छलियै एकरा नहि जाउ, तैयो हमर बात नहि मानल कि चलि गेली। जाइ छी घास काटि के गाय भैंसी के खिया देबै आ चलि जेबै ओहि मंदिर में। जा हे भगवान, खाली हम भूलबे करै छी। आब की करू, एते दूरा जाउ गोड़ दुखा गेल। जाइ छी रस्ते में केकरो घर भेटतै तऽ मांगि लेबै, कय गोरा के घर जाइ छी। ओ छन्नरपुर वाली हे, जा कोई न है। हे ओ छन्नरपुर वाली कनिया दैया कथी भेल काकी? नहि होबो दीदी घरे। ओने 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 सीताराम सीताराम बोललिए ओ छन्नरपुर वाली के तो टोके ला चलि एला। इस एते दूर हम केना कऽ के आब हम जायब ओतऽ हँसुआ मांगाइ लिअ। अय काकी एना हमरा देख के केला हरकै छी, कोनो हम जानवर छियै से एना हुरैक के भगै छै काकी। या जानवर न जानवरों से बेहतर छै। दे हमरा हंसुआ, हमरा से हंसुआ के जरूरी है, फेंक के देबै जा। काकी अहाँके गोर लागि के कहै छी, एना नहि बाजू। अहाँ हंसुआ मांगी एलियै ने तऽ हम अहाँके हंसुआ दै छी। लाबा। लू काकी। धरा जा। किन किन टोल के आदमी सुनही, अभी तक ले छुआ छूत नहीं टोल के आदमी सुन मानते हैं। अभी जे हाथ से हंसुआ जे दिली तो नहीं लेलके, नीचा जे धो दिली तो ल लेलके, तभी नहीं छुएलकी से। ई समाज ने कहिया तक ले छुआ छूत मानते, कतऽ से कतऽ दुनिया चलि गेल। हमरा आगे समाज सब ने ये छुआ छूत में लटकल है, कथी करू। देखै छी उ गाम वाली के देलियै तसला के केना पचका के धऽ देने है, आ नहि देतियै तऽ कथी कहतै, ई मौगी तऽ ओते नटिन हमरा नहि देलक कहि के, आ देलियै सामान सब तऽ दूर दूर कऽ के राखि देने है। गे my गे, हे भगवान कथी करू हम। आइया अस्मिता, कथी अहाँ हमरा मोबाइल में देख के हंसै छियै? हे जे से देख के नहि हंसब, बुझलियै हमरा मोबाइल में। ये भौजी कहाँ कतौ देखै छी, टिकटॉक तऽ मात्रे देखै छी। हे तैलू देखू, देखै छी लू हमर भौजी, माय बाप। केकर ने केकर फोन आ लू, जाइ छी हम। जाउ ने तऽ के है, मोबाइलो ने ऑन होइत रहे। ए ई तऽ मर्दाबा, ई मर्दबा के छुट्टी भऽ गेलै, काम से फुर्सत भऽ गेलै। हेलो, भऽ गेलो करफुटा काम से फुर्सत? बात करैत रहे ओकरा मोन नहि करैत रहे तोरा, बहू के तऽ भूले जाइ छै। कथी खेत रोपाय, ये हमर बाप आबि कऽ रोपि देतै ना। बेसी नहि बोलै छी अहाँ। आइ अकेला हम कथी कथी करिए कहू तऽ? घर देखिए कि खेत देखिए, हमरा बुते अकेले न होए कुछो। यो तो हम कथी करिए? अच्छा एगो बात सुनू, अहाँ कनि मनि पैसा पठा दू, बुझलियै? सब जन पैसा मांगे, धान पे कोई नहीं खटे है। आ पठा देबै तब ने खेत रोपेबै हम, नहीं तो ओने पड़ता रहि जेतै खेत। हाँ कहिया पठा देबै तऽ? कते 2-3 दिन आइयो, तब तक खेत में से पानि सूखि जायत तऽ कथी रोपबै? छोड़ि दियौ, ओने पड़ते रहतै। बड़ा अहाँ दिमाग खसकबै छियै, एक तऽ एन्नी के टेंशन ओन्नी के टेंशन सब हमरे दिमाग पर धऽ दै है। लू राखो, चट दिमाग खराब कऽ के राखि दै है।